जय सीताराम जय सीताराम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। जय सीताराम जय सीताराम जय सीताराम जय सीताराम जय सीताराम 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 जय सीताराम जय सीताराम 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 जय सीताराम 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 जय सीताराम जय सीताराम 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 जय सीताराम जय सीताराम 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 जय सीताराम जय सीताराम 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 जय सीताराम। प्रेम से बाबू सरस्वती मैया की, बिना पुस्तक धारने की, बिना वाली माता की। चोरलिए मोबाइल, चोरलिए 20,000 के मोबाइल चोरा लेलिए। ने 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 देखी न, कीर्तन में मोबाइल चोरा के चलि एलिए। मोबाइल चोरा देखी लेलिए? न, बड़ महंगा है गई मिया। अरे बहुते बाप रुपया के है कौन, 20,000 के। ले एकरा चोरा के रख आराम से। बौआ रे। पेटी में रख दिया, पेटी में, कपड़ा तोर में, कपड़ा के तोर में रखबी तो कोई नहीं बुझते। ई केकरो पता थोड़े चले छै। तू काल्हि राति में जे गैस सिलेंडर चोरा के आनली रहे, तकरा हम भुसकार में रख देलिए हन आ चोरा के राखि देने छी न? हाँ, अब गैस सिलेंडर वाला अइले खोजे ले तो सौंसे खोज जा लेलकै, भेटबे नहि केलै। ओ बढ़िया के नीचे रखले छै भुस्सा तोर में। हम जा रहल छियो फेर। सुन ने, और कुछो लेली हन? आब कथी आनबै? आब जाइ छियै फेर से, आब दोसर ठाम जेबै। सरस्वती जतऽ पूजा होतै तऽ ने, सरस्वती पूजा आ ओतऽ जेबै फेर दोसर चोरा के। जा। जा। दाय, की भेल? गे बताइया, कथी ला कोनै छै गे? आय। हमर फोन कहाँ गेलै? अयो देखियो यो कक्का, ई दोसरे जे रंग ताल मचा रहलै हन। घर पर ने तो भूल गेली गे। नहीं बाबा, एतऽ रखने छलियै फोन। के भूला भूले आ गेल होबी? नहीं दीदी, एतऽ रखने छलियै फोन। हम चुप, नहीं कान। नहीं काम, भेट जेतौ, भेट जेतौ। ये एतऽ लोग कीर्तन भजन ला बैठल है कि तोर मोबाइले चोरी करतै? आय कक्का, अरे हमरा सबके टीम में तऽ एहन आदमी नहीं है। लोग सब आय आ इएह काज करतै, चोरी के धंधा। देवस्थान में करते रे। गे घर पे बिसरि गेल होभी। नहीं, फोन एतऽ रखने छलियै बहिन घर तोरा पर। याद हो बहिन? बाबू, और कुछ, और कुछ आनली हन? और की आनबै? आ ये तऽ है कन कमाई के सीजन। से केना? हो, तोरा नहीं पता हो? सरस्वती पूजा के दिन है कौन, सब अपन अपन पूजा में व्यस्त रहते आ हम सोझे ओकर सामान पार केने जेबै। सब रहते डीजे पर, कोई मोबाइल लगेने रहते, ओकर वाला घीच के मोबाइल लऽ एबै। कोई नाच करैत रहते, ओकरा जेबी में हाथ घुसेबै आ परस निकालि लेबै। सहिए कहै छै रे बौआ, कमाइमे तऽ कते मेहनत पड़ै छै आ ओते पैसो कौड़ी नहि आबै छै, रंग बिरंगके सामानो नहि आबै छै, लेकिन चोरी कते आसान चीज भेलै ने बाबू, रंग बिरंगके सामान आबि जाइ छै। तें नहि कहै छौ मे, चोरी एहन चीज छै से रातो रात करोड़पति बनि जाइ छै। लेकिन बाबू, सम्हालि कऽ जे छै से चोरी करिहें, केकरो पता नहि चलै आ फटाक सन ओतऽसँ चलि अइहें चोरी तू कऽ कऽ। पता भऽ गेलै हैं? चोरियो करबै पता हो चलि जेतै? हाँ। पता किन्नो नहि चल देबै मे, किन्नो नहि। हम जाइ छियौ। अरे यहाँ तक गर्दा उड़ा देलियै ढोल बजा कऽ। आरो आदमी के बजबै छी। हाँ, कीर्तन भजन के कार्यक्रम शुरू भऽ गेल हन। अपने ग्रामवासी जो हमर आवाज सुनै छी तऽ आबि जाउ सरस्वती पूजा समिति के प्रांगण में। चलू, शुरू कर छी कीर्तन। आए आसिया फूल बरिया में ठार है, कोई जादू न मारे। सिया फूल बरिया में ठार है, कोई जादू न मारे। सिया फूल बरिया में ठार है, कोई जादू न मारे। बरिया में ठार है, कोई जादू न मारे। हे जादू न कोई टोना रे कोई नैना न मारे। ए जादू न मारे कोई नैना रे कोई टोना न मारे। मारे कोई टोना रे कोई जादू न मारे। ए सिया फुलबारिया में ठार रे कोई जादू न मारे। फुलबरिया में ठार रे कोई जादू न मारे। सिया फुलबारिया में ठार है कोई जादू न मारे। फुलबरिया में ठार रे कोई जादू न मारे। सिया फुलबारिया में ठार रे कोई जादू न मारे। फुलबरिया में ठार रे कोई जादू न मारे। सिया फुलबारिया में ठार रे कोई जादू न मारे। सिया फुलबरिया में ठार रे कोई जादू न मारे। अरे वही फुलबारिया में काका फूल तू है। काका फूल तू है काका फूल तू है। अरे वही फुलबारिया में काका फूलत है। काका फुलबरिया है काका फूल तू है। ए तबला सारंगी सितार है कोई जादू न मारे। सिया फुलबरिया सितार है कोई जादू न मारे। सिया फुलबारिया में ठार है कोई जादू न मारे। सिया फुलबारिया में ठार है कोई जादू न मारे। सिया फुलबारिया में ठार है कोई जादू न मारे। सिया फुलबारिया में ठार है कोई जादू न मारे। सिया फुलबारिया में ठार है कोई जादू न मारे। प्रेम से बाजू सरस्वती मैया की, बिना पुस्तक धारनी की। प्रेम से बाजू। आय जाइ छै घरे। जाइ छी? हाँ। अरे बा के प्रसादी ल के जाइ हा गे। आइबा बाद में लऽ जेबा आधा घंटा में। आय बच्चा तो होतै। थोड़ा देर में आरती हो जाते आप। दू गीत के बाद आरती होतै। ना हो भैया कहीं जान जाइए नहीं बौआ को नहीं छै। हां सही कह बात। ठीक हो ठीक हो जो। नहीं जा। चंदा उठाओ, दे उठाओ। ये मैया के मैया हमर सैंडल की भे गेलै। त मुंह फुला लेते झगड़ा। अहाँ सब देखलियै ये? जा हो भैया की भेलै? सैंडल की होलै हो? हम 1000 में किन के लाबे कले छै सैंडल। सैंडल? सैंडल के पहन के आयल छलियै जी। देखिए ई की हो एकर कीर्तन भजन छै। केकरो मोबाइल हराइ छै, केकरो सैंडल हराइ छै यहाँ पर। ई कोन बात? अरे बा ये हमरो चप्पल कहाँ है रे? ये हमरो जूता गायब है। हमरा जूता गायब भऽ गेलै। ई कथी है? ई टूटला हवा जूता छोड़ लेके बढ़िया बढ़िया जूता सब लेके भाग गेलै सबके। हमरो बहिन के घर में सैंडल के। हमर की भेल? हमर नहि दे रे। अहूँ के अरे लगे। वएह तऽ हम कहल छै जे हमर की भेल? ई तऽ सुनियौ ने, हमर 2000 के जूता लेके कोन सैंडल लऽ के भाग गेलै? हमर सोना के दाल लागल छलै हन जूता में, तू हमरा ठकै ऐ छ। केना पेनबै? इधर से पेनबै कि इधर से पेनबै? अब जे ओम्हर मुँहे में पहिर ले, माथा में माथा में पहिर ले। अरे आ हमर जूता की भेलै? काने चल गए। के लागल है चप्पल? हमरो लऽ गेलै रे। ये हमरो जूता हाय लऽ हाय गेलै। हाय निशा में जे तोरा की रखा तऽ भेलौ? नहि मिलतै रहा। हम कहै छलियै ने अहाँ सबके जे हम तोरो मोबाइल चोरा लऽ गेलौ? लेलकै। ई बेचारी ठीके कहलकै जे मोबाइल के चोरी भऽ गेलै। ककरा सैंडल एकरो लऽ के भाग गेलै देखियौ। चलि गेल। देखियौ देखलू हो भैया हमर तऽ सैंडल लऽ जे गेलै। है से 2000 में पहिले लेबै। के लोग के आयल छलै के आयल छलै तपर जा देखियौ तऽ सरवा के हमर सैंडल कहाँ गेलै रे? हमर जूता लेके भाग गेल। आ हमर जूता की भेल रे? अहाँ सबके अपन सैंडल जूता के पड़ल ये, हमर 15,000 के मोबाइल गायब भऽ गेल, तकर ककरो नहि पड़ल ये। जे सब कहै छौ तोरो दऽ जे हमरो तोरे दऽ। चोर कहू कि सब आदमी के चोरी भऽ गेलै सामान। सबके तऽ चोरी भऽ गेलै। आ आखिर ई कोन चोर लऽ गेलै से नहि जानि हमरा तऽ सब पते के नहि। चोरी भऽ गेलै। ई टूटल फाटल छोड़ के भाग गेल है। चोरा के लऽ गेलै। देखलियै 1000 में खरीद के लाबे करले छलियै। जे तोहर सबके तऽ सैंडल हमर ओते बड़का मोबाइल ओते महंगा मारबो छलै, करतै नहि सैंडलो पहन लऽ के गेल। जेबै तऽ हम। देखियौ आ तऽ देखी हम बड़ी शौक से गुदरी मार्केट से खरीद के लेली साहब हील वाला सैंडल से लऽ के भाग गेल बोगन पोता सब के नहीं। एहि पूजा पाठ के समय है, सरस्वती पूजा भऽ रहल है, कीर्तन भऽ रहल है। देखियौ कोन छुतरहवा है व्यवहार के आदमी जे चप्पले जूता चोरी कऽ के लऽ गेलै। हाँ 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 एगो भुटवा आयल छलै, भुटवा 3 गिरहा छौरा। हाँ छुनार के बारे में कहै छी। बीच में नाच करत रहलक। हाँ, से तऽ आयल रहै, से आयल रहै एकदम। अरे वएह लऽ गेलौ अरे वएह। हमरा सह बुझाइया वएह लऽ गेलै। चलै जाइ जो अहाँ ओकरा ओकरा। माय के उपराग दै छियै ओकरे हम। डेढ़ बीट के छै हे, एतबे टा के इहो छै, नापि के मार। आ ये नहीं, चप्पल जूता जे सब नया नया चप्पल जूता हो हाँ। ओइ के राख। आ जे पुरान हो ओकरा पोखर में जाकर फेंक देबै। गे मैं हाँ। बाजा वाला का हेलोजन चोरा लेलिए हन। रे बउआ, तू तो सैंडल सब चोरा के लेलही आ बाजा वाला के हेलोजन चोरा के लेलही। ये अपना घर में लगा देबै एना के मैं। लेकिन हमरा तो एते खुशी आई मिलल छौ जे 15,000 के मोबाइल से मैं छमक के नाचूंगी, मैं झमक के नाचूंगी। 15,000 के मोबाइल में तो वीडियो बनाऊंगी, मैं छमक के नाचूंगी। गे मोगी बड़ा नाच है खचार के तरह हम पिसाबो आबे दे। चपना के देखला हमर मोबाइल, देखला 15,000 वाला मोबाइल। देखो थोड़े बेलन चोरी हमरो से कोई चोरी ना भेल। लेकिन सैंडल हमर सैंडल। वएह छियै, वएह मोबाइल। हाँ हाँ हमर जूता बे वएह बे हमरो जूता वो देखी मने का जूता 2000 अरे वाला जूता। हमर हौआ जूता सोना वाला चमकै। घर में लगेबै। क्या छिया? लाज विचार नहीं भेलो गे। ला ला ई देखियो जब वाला के हमर सैंडल गे मैया। भाड़ा के जूता यो। मोबाइल नहीं दे, मोबाइल एम्हर आने रे, एम्हर आने, एम्हर आ। भैया अपने ताके छा हमर हैया है, हम पहिरने छी। केवड़ा घीच के लाने मारी। ओना रे कपार फाड़ि दे। ऐसे नहीं मारियो, ऐसे नहीं मारियो। एम्हर आ, अरे कपार फाड़ि दे ओ ना। मुकेश मारो। आबै छै, आबै छै। एम्हर आ, आबै छै। एम्हर आ, एम्हर आ। ए, छोड़ दे रे। एम्हर आ। ए बाबा, ए ए ए फाड़ि दे कपार फाड़ि दे यो। हट। चोरी करे। छोड़ दे। जूता छोड़, ऐसे नहीं मारियो, ऐसे नहीं मारियो। मार दे। अगर माय कहाँ गेलै? एकर माई कहाँ गेल? एकर एकर माई कहाँ गेल? हाँ हाँ मार कता एक तोर मोबाइल दे दो कमाल। 10 मुंगरा दे। ले ले ओकर मोबाइल ले ले। हम के नाचै छला। हम देखै छियै घर में घुस गेल एकर माय डर से। होछिया के बेटी चोरी क के घर में घुस गेल है। कता गेल? घीच ओकरा। हैया हैया। घीच ओकरा। घीच। निकाल एमे से, निकाल। घीच ने रे। बाहर निकल। निकाल भैया, निकाल। होछिया 15,000 के मोबाइल छोरी के निकाल ले। निकाल घर से, घर से निकाल, निकाल घर से। मोबाइल दे, मोबाइल दे, मोबाइल दे, मोबाइल दे। मांगा हो भैया मोबाइल ना। बाहर पर या बदी ना। घीच घर से, मोबाइल दे, मोबाइल दे। घर से घीच एकरा। निकाल। घीच। अले मोबाइल दे, अले मोबाइल दे। मोबाइल चोरा लेने छलै चोर। लाजो नहि लगै। तोरा शरम विचार नहीं भेलो कि दोसर के संपत्ति लऽ के जाय छाड़ मार करै छलही? आय अरे नाचै छलो, एना नाटक करी। नाच नाच के, नाच नाच के मोबाइल लके चप्पल लके जूता लके सबके गए। लोक सब पूजा पाठ में लागल छलै, कीर्तन भजन में, आ तोहर बेटा ई साथ खेल रहा चोरी के धंधा, चोरी के धंधा। ऐसे ऐसे नहीं मारियो, ऐसे नहीं मारियो, डंडा से नहीं मारियो। ऐसे नहीं मारियो। देखियौ काका, सब गलती एकरा माय के है। हाँ यहाँ सिकल के जेना संस्कार गार्जियन के रहतै ओने संस्कार धिया पुता के रहतै। एकरा पढ़ाई लिखाई के उम्र में चोरी चपाटी सिखबै छै देखियौ त। तोरा के सिखल के धंधा रे चोरी चमारी के? मैं सिखेल गए। देखलियै? सुनलियै? मैं सुनलियै? मैं के एक दिन आनि देलियै ना सिलेंडर आनि के। सिखबै छी ने एकरा चोरिए। है, लाज नहि लागै छल बेशरम कहीं के, ताती वाली कहीं के। मैं के एक दिन गलत चीज सिलेंडर कहीं के। चोरा के आनि बाल देलियै बच्चा के ना। सिखबै छियै चोरी तऽ करे कहलकै के। जो और कुछ चोरा के नेने आ। देखलियै? पढ़बे लिखबे कहलहुँ ने कि जे संस्कार रहतै गार्जियन के ओने धिया पुता के संस्कार रहतै। हे, तऽ अहाँ किया जाइ छलियै चोरबे ला? कथी रे मैया के जाइ ला? अहाँ किया गेली? अहाँ सबके हाथ जोड़ के कहै छी, हमरा माफ कऽ दिअ। अहाँ गार्जियन भऽ के जे बच्चा के एहन बात सिखेबै? आँय? हमरा से गलती भऽ गेल, माफ कऽ दिअ हमरा। आब हमर बेटा जे छै से नहि चोरी करो। माफ कऽ दिअ बाबा। तू माफी नहीं हेतो, तोरा जुर्माना हेतो, जुर्माना। एहन धंधा किया अहाँ सिखेलियै? किया सिखेलियै? हम एहि दुआरे सिखेलियै जे कहलियै मेहनत और मजदूरी केलासँ ज्यादा भीड़ पड़ै छै, मेहनत करऽ पड़ै छै। हँ तऽ एहि दुआरे चोरी करतै तऽ रातो रात जे छै से अमीर भऽ जेबै आ मालेमाल भऽ जेबै। आँय? चोरी कऽ के अमीर भेल गे सौ तीन के चोरिये बेटी। के अपना कमाई पर कुछो नहीं खेली तऽ दोसरा घर से तऽ कथी को कर लेबै आ तब कुछ करबै अहाँ? आँय? एना छिच्छा रखै छी अहाँ ये छोदरा वाला। अमीर बन जैते तुरंते। अगर ज्यादा अमीर बने के तो हमरे जैसा नाच गेल गोगन तब ले तो मिलतो पैसा, बेटो के नचैया अगर चोरी करवा सिखाबै छै से बढ़िया नाच जाके गाँवे गाँवे। एना नहि बाजू। ठीक छै बाबा, आइ के बाद हम ककरो कुछ नहीं चोरेबे बाबा। ई तो भऽ गेलो। हाँ। आइ दिन से नहीं ककरो किछु नहीं, करबही। आइ दिन से ककरो नहीं नहीं। चोरेबही। नहीं, मैं बाबा। जो कहतो तो बात करबही। नहीं, मैयो के आपने बात हाँ, करबे। नहीं करिहा जो आइ छोड़ देलियौ बाबा। तोरा। कान पकड़े छै हाँ। बाबा। शपथ खा रहल छी हाँ। जे आइ दिन से कहियो ने हम चोरी करब ने अपना बच्चा के चोरी करे ने सिखेबे। केकर शपथ? आय हम सरस्वती मैया के अथी मतलब हुनका अथी कऽ के बात कर जे जे गलती भेलै मैया ओकरा अहाँ माफ करतथिन। हे सरस्वती माँ, जे गलती हम करैत एलियै से हमरा माफ कऽ दिअ। आइ दिनसँ हम कहियो एहन भूल नहि करबै, ने एहन गलती करबै। सरस्वती मैया की जय। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आइ काल्हि के लोक अखनो जे छुदरपना करते है। आइ लोक सब पूजा पाठ में लागल छलै, कीर्तन भजन करै छलै, आ से देखियौ ओकर माय जे है तेहन छुदरहिया छलै जे धिया पुता के चोरी के कहलकै जे धंधा कर, आ उ छाड़ा जाकऽ आ ओतऽ चप्पल जूता सब चोरी कऽ के लऽ कऽ भागि गेलै, मोबाइल सहित आदमी के चोरी कऽ के लऽ कऽ भागि गेलै। एहन बात हेबाक चाही? आइ किन्नो नहि होइके चाही, बहुत गलत बात है, ई सब चीज नहीं हेबाक चाही।